लेकिन मैं के लोटा लाने गे जल चढ़ेबै। मैं देखी तऽ सुनै छै आ पूजो तूजे ने करबै। हँ, बड़ा कहैत रहै छै पूजा कैले। बाप रे, तोरा लोटा लए के नहि होइ छौ आब? कहिया से तू पूजा करऽ लगली है? कहिया से पूजा करऽ लगली? हँ? आ कहैत रहै छी नहि ये पूजा पूजा पुलाव भात चढ़ल छै। हँ, गिल भए जेतै भात, खिचड़ी भए जेतै। कहैत रहै छी ने, नहाइत रहै छी तऽ सूरज भगवान के जल दए दिअ, कहैत रहै छी ने। हँ। ताहि खातिर लोटा शुरू कर। सूरज लड़न के हाथ लोग हाथ लए के जल दै छै, लोटा लए के लोग तुलसी मे दै छै, फोटो लए जाइ छै, घर छै, पूजा करै छै। लोटा लए कऽ देबै तब तुलसियो मे लोटे लए कऽ देबै। हले म्यागे, लोटा लए के तोरा नहि आबे डोल लए रख दे। के हमरे दे बछान दई। हे देख, हे देख। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। नीक समाचार मिल गेल। भने भेलो भात, फेर हम नेहा के एगो तुरते खाय ले मांगबो। खाय लए मांगबो? पूजा करबी तऽ हमरा नहि हेता? हमरा भूख लागि गेल छै से बुझ ले। की पूजा कर लागि तोरा मारियो हम ले हे। पूजा करबी तब खेबी। हमरो सोच में गेल फड़फड़ा कऽ मन कहाँ तऽ हमरा इच्छा दैया। एतऽ लहैत रहतो, गदा करतो, हम एबो तुरंत खाइए लेबै। मैं के कल चलत कनी के। ए, पिछड़ा भी वाला कजरी लगल छै। हे देखिए एकर चालि, देखिए एकर कजरी लगल छै। या ना लहा ना टांग टूट। जा ने। तोरा दाबल नहि छौ? दाब ने कनी, देह मोजे छी। देह मजे छै, दाब ने। ई हमरा खा गेल, हमरा दे गेल दशा लग हमर के। बाप रे, हे मैं के अचार के तेल के मसाला के सेंट आबै छै। अखनी पूजा के ध्यान कतऽ गेलौ? नहाय छी, अचार के सेंट आबै छौ नाक केना तोर? कथी के नाक छौ? अचार आ मसाला के चटनी या तब बहा भात ले चल के कर। पूजा की करते, हाथ की उठेते? कर ने, करबै ना। हमरा बाँधि देतै। हेले दाब तो हम नहि दाबत तोरा भात, हमरा गिर खा जायत घर। हम जाबै एबो। खसुआ बाबा, हमरा भात नहि खाय देत। के राखियौ। जय भोलेनाथ तेरी महिमा। जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। कनिया जे है यार, सूरज भगवान पूरा छमर छाटि हीरोइने जकाँ हुई हो। हमरा सब दिना कल चला दिया, स्नान करा दिया, खाना परस कर दिया आ कनिया के दांत छटक छटक मारैत रहिए से कनिया यो डांड के आया। सूरज भगवान कनिया के चुटिया जकाँ पातर आ केस है सावा जकाँ। ओम सूर्याय नमः, ओम आदित्य नमः, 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 ओम श्रीं सूर्याय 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 नमः। एगे जुलुम भेलै मेह गे, एगे जुलुम भेलै गे। की भेलौ रे? ओ बाप, हमरा खाली सूरज भगवान का पानि देला, हमर लोटा लऽ कऽ आँखि मुनि कऽ जल चढ़बै छलियै। आ बिजला भैया जे छौ, वही पानि लऽ कऽ कूड़ा तूड़ा केलकै, दत मनि देखबै ने गोड़ हाथ धो लेलकै गे। तू जल ढारै छली आ ऊपर में पूजा करै छला? एगे चरक ने फूट गया ओकरा चल एकरा दी देखिए गे म्या ये ये देखी गे म्या गे। गे भनसा भेलो, भात भेलो। अरे उ सूरज नारायण का पतैया पतैया, उ सूरज का भगवान का पानि दै छलै आ तोरा उ वही पानि लगा कुर्रा कर लगा या दांत मारी लगा। तोरा ने ढारै छली आ हाँ। पूजा कर छली आ ओहि लगा मुँह धोइ गेली, दाँतो मारि गेली। हम तऽ कहलियै कि धारा चलै छै। धारा छै, तोरा आँखि में गेजर बढ़ल जो धारा वाला रे। तकरा एकरा नहि कहै लए जे हम पानि दै छियै। एकरा में चरक फुटतो, चरक फुटतो, सूरज भगवान के जल लगा कुर्रा केलको एकरा। गोर लगी कहे हम अनजानी सुनजानी माफ कए दिया हमरा। लग गोड़। उ तो सूरज के अनजानी ध्यान में रहे सुनजानी ना। माफ करियो। हमरे दिसन माफ करिया, हम माफ करबा। अनजानी सुनजानी माफ अरे करियो। भगवान, सूरज भगवान का कही ना। ए सूरज भगवान अनजानी फनजानी माफ करियो। अनजानी फनजानी हां। आ दोसर गोला फेरो कोई जल चढ़बे रे गाम पर, तो ओकरो में जाके कूड़ा खा लिया। मनु खैले धर फड़े छै नी। हम क्या नहीं करियो, तू कहला नहीं तोरा। नहीं देखली ए चकर प्यादा रे बेंगवा की जनमली बाजी काटिया। कहते तो नहीं हेतै जे हम जो सूरज भगवान का जल दै तू छियै। हाथ में लोटा नहीं देखली, सूरज का जल धारे चल के ध्यान में छ तू कूड़ा। ध्यान में रहिए, हम आँख मूंदने रहिए। तू आँख आँख मूंदने मूंद कऽ रहिए। सूरज भगवान पर सुरता रहे, हम क्या के लिए तोर में ना दूसरे सूरज भगवान भोग लगबै छै पानि के। गोटे जब तक थी तऽ नहि हेतियौ। ए ओ माँ क्या ते गाँव को कहै छै, हम कहलियै धारा छियै तऽ कूड़ा करै छै। एकदम ने बात बुझले, एकरा कह दही 3 भार बैगन कबूल लेने ने चारा के एकरा फुटबे ना कर। तोहे निके रही, तोहे निके। करै छौ कन बजै छौ कना कना से देखै छी। तू कह कि हे सूरज भगवान हम क्या गेलियै, हम कोना ताका नहि लगलियै कोना, हम कहलियै धारा छियै, हम धारा जानि कऽ मुँह धऽ लेलियै, हम नहि जानलियै तू चोरा माँ क्या दे। हे सूरज भगवान हम क्या नहि गेलियै, धारा छियै, हम जानै छलियै धारा छै, तऽ सएह कहो। हम तऽ कहै छलियै धारा छियै, हम क्या हम कहै छलियै धारा छै, क्या नहि गेलियै, क्या नहि गेलियै जे जल चढ़बै छै, हमरा माँ क्या दे। चल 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 चल, दोसरो लोग एना जल ढारऽ लगतै, तू कहियै धारा। हम क्या नहि गेलियै, ओकरा नहि ताकै लए भेलै पूरा कोदार। लगी, हाँ। एकदम तकतो तऽ नहि क्यों। हमरा की जनमलही तू, हाँ?